एगो छौड़ा दिल्ली रहे हे आ छौड़ा कुमारे हे अखन रहे हे तऽ छुट्टी जे दिन होइए ताहि दिन जे है से घूमै लए चलि जाइ है यहाँ वहाँ तक संगी साथी मिल कऽ धए कऽ जे है से फोटो खिचलक 400 500 फोटो बुझिते छियै हरसट्ठे अखन खिचाइ है तऽ ओहिमे कोनो पाइ लगै है रील खर्चा होइ तऽ ओहि 400 500 फोटोमे से 5 7 गो चुनि कऽ बढ़िआँ बढ़िआँ बम्फर सब जे है से जे जे फिल्टर लगा लगा कऽ बढ़िआँसँ खिचने रहै ओ सब गामपर भेज देलकै अपना माइयो बाप लए भेजलक अपना मामो मामी लए भेजलकै मौसो मौसी लए भेजलकै लास्टमे अपना बहिनो बहिनो लए भेजलकै व्हाट्सअपपर। आब सबपर जे भेजलकै तब जे है से इन्तजार करैए कि किछु उन्हरसँ कहतै, लेकिन कोइ किछु नहि कऽ रहल, सब तऽ अपना काम धन्धामे गाममे लागल रहै। तब बेरा बारी सकते फोन केलक, गामपर फोन केलक, मम्मी हँ केना की है बौआ, तऽ हम फोटो भेज देने छलियौ हँ। तऽ हँ फोटो देखलियै बड़ नीक जे हे बौआ हे खाली कतऽ घुमै छलऽ बेसी जे है से एन्हर नहि बौअइ हऽ, हे दिल्ली बड्ड खराब शहर हइ जे है से पाइके बचा कऽ रखिहऽ, ढङ्गसँ कमैहऽ जुगता कऽ रहिहऽ, ईसब कहिकऽ काटि देलकै। तब जे है से अपना मामा लग लगौलक तऽ मामोके पुछलक हँ केना की समाचार, सबकिछु ठीक हइ के केना काम धन्धा चलै हौ ने ठीक? तऽ हँ जे है से फोटो भेज देने छलियै व्हाट्सअपपर। तऽ हँ फोटो तऽ देखलियै बड़ नीक जे है से बड़ा नीक मोटा गेलक हँ ठीक हइ, हँ कामोपर ध्यान दहऽ आ खेबो पीबो करऽ। ई सब बात कऽ राखि देलकै। कहलकै छौड़ा मने मने सोचिए मनके बात कोइ नहि बुझि रहल हइ, काटि देलकै। आब मौसा मौसी लए लगेलकै, ओकर मौसी उठौलकै तऽ मौसी कहलकै हे मौसी हँ केना की होत, हँ बौआ हँ केना जी चलै छऽ काम धन्धा बढ़िआँ, हँ ठीक हइ नीकेसँ रहिहऽ। तऽ फोटो बोलू भेज देने छलियौ हँ, हँ तऽ नहि देखलियै बोलू, हँ देखी ने बोलू खोलि कऽ, तऽ खोलि कऽ देखलहुँ हँ बड्ड नीक हे बाप रे फोटो बड़ नीक हऽ, गोरा गेलक गोर भऽ गेलक बजारमे, हँ ठीक हे बौआ बढ़िआँसँ रहिहऽ। ईसब कहिकऽ मौसियो काटि देलकै। छौड़ा मने मने कहै जे नहि से सब कहै, मेन बात तऽ कोइ नहि बुझै। लास्टमे अपना बहिनोइ लए फोन लगौलक, बहिनोइयो समाचार पुछलकै हे केना की से सब बात भेलै। तऽ कहलकै हे फोटो भेज देने छलियै 5 7 गो व्हाट्सअपपर। तऽ कहलकै हँ हँ देखलियै बड़ नीक फोटो सब है। कहलकै कथी समझमे आयल फोटो देख कऽ की बुझलियै? कहलकै की बुझबै हम देखलियै हँ देखलियै फोटो कमल मन्दिर लगके छलऽ, लाल किला लगके छलऽ, खार भऽ कऽ हमसब गेल छी एक बेर गेल रही दिल्ली घूमऽ, सबटा देखलियै लाल किला कमल मन्दिर ई सब देखलियै। हँ सएह बुझिमे एलऽ? तऽ कहलकै हँ। छौड़ा ओन्हरसँ तमसा कऽ बहिनो एकरा तऽ गारिओ पड़ि सकै, ई सारके अहाँके हमर माय बाबू नहि बुझलकै, मौसा मौसी नहि बात बुझलकै, मामा मामी नहि बुझलकै, सार तोरो नहि समझमे अबै हऽ कि फोटो कै लए भेजलियै? लगन चलि रहल हइ, जातिवला सब औतै या आओर ककरो ई फोटो सब देखबऽ कि एहन लड़का अइ बियाह सेट करबऽ, से हेबे नहि करै। सार बोलू तोरो लाल किला आ कमर मन्दिर समझमे अबै हऽ।